रे बाप। अखन जे जेबै कतहु हम गाछी वृक्षीमे तऽ लोकसभ होतै कतऽ खसुआ दो की बाप रे बाप ले। बाप रे बा गई गई मैं गई रे बाप रे बाप गई गई बगिया तोरा मुंह पर हेक देला गई तोरा मुंह पर हेक देला बाप रे बाप बाबू हो मैं गई देखी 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 बाप रे हो बाबू तोरा बाप रे गई बाथरूम नहि बनबै छी तऽ कतऽ जेबै हम चारा बाप रे बा हो बाबू मर गेल हो माय गे माय अरे बा की भेलै रे रे बौआ की भेलौ गई मैं गई मैं है कथी चलो मौगी हमरा मुंह पर हेक देलक बाप रे बाप रे मुंह नीचा करे रे मुंह नीचा करे रे सबसे पेट पर गिर कथी भेलै कथी कहते हम गामा में छै आँय? गैया के गैया मर रे ई कथी छै कथी लगा लेली हन रे कोन बेसन पिठार पुतौ के कहियो आरती उतारियो पुतौ के चुप ने रे बेटा। पैखाना केले छै मुंह पर मुँह पर हेक देलकै हाँ रे मेटा के दुर्गी भाव कहै छै जे घर अग्नि तोरा नीक नहीं होतो गई ई सबसे दूरा दरवाजा छोड़ के तोरा हमरा मुंहे सुझेला दैया के दैया तोरा नीक हेतौ कि हमरा बियाह के लऽ एले हा ना बका छै। नया कनिया के बाहर भी घिनौनिया के बेटी ना बका छै कि रे बघा के पोता तोरा मुंह में हेक देबो सेहा जे सै के मुंह में हेक देलिए शौचालय नहीं छै, तोरा कतऽ लाज जइयै? शरम नहीं होय छौ निर्लज जी से कथी के लाज? शौचालय तोरा दोसर जगह नहीं भेटलौ हमर बेटा के मुंहे भेटलौ हमर से छै मुंह में हगी चाहे कान में हगी एने एने कई मैं सब तोरा गई केहन तू भऽ गेल गे कुलक्षणी गे अगे तोरा गाछी वृक्षी नहीं तोरा ओना के तऽ खेत पथार देखा जे गेलियो गे गाछी साफ वृक्षी करना बहुत या के साफ करबाऊ गमछा दाना पोछा ना मुंह हम तोरा गमछा दिया रे कौन मर रे गई मार कर पर जोड़ा ये की सब सोच दिन मौगी अहाँ की सोच के हगल सब दिन मौगी की कहै सोच छल के कि मुंह हगल में हेक देबा मार बाबा मुंह में हेक देबा देख मुंह पर हेक देलक रे बा रे हट कर बाथरूम रहा नहि रे छै तऽ हम कतऽ जेबै आ जाइ छी बाहर जाइ छी तऽ छोरा सब आँख मारैत छियै ने एना या थोछिया के इनका आँख मारै छै। आँख नहि मारतौ आइ तोरा कहलियो रहा जे शाम के जाइला सुबह में जाइला जे लोक न सब सुतले रहते तखनी जे उठ के जाइला भोरहरिये में आ बेटी पुतोह लोक के छै जे उठे नहीं ओते सबेरे बाबू गमछा पोछै छी रे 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 साले रे हट हट मर्दावा कल पर लऽ के जाही ने रे कॉल पहिले हम पर जाइ छी कॉल पर कछुआ करे बाप रे चला चला हमरा धुआ दे केहन घर अग्नि कौनाई मौगी के समझा बुझली ना आइ, लोग सब सुनते जाइ छी टोला पर की भेलै नहि भेलै से। भौजी भेटले भौजी एगो बड़ मेहरबानी हेतै एगो मदद कऽ देबै तऽ कोन मेहरबानी हेतै तऽ मदद कऽ देब कथी देखियौ के मोबाइल हम किस्त पर लेने रहियै बुझलियै हाँ। लोन पर लेने रहियै फोन बुझलियै हमरा अकाउंटमे जीरो बैलेंस भऽ गेलै हन आ बुझियौ प्लेंटी मारि देतै हमरा ओहिमे पैसा दै पड़तै ज्यादा नहि 1900 रुपैआ कटै बुझलियै अहाँ 2500 रुपैआ दऽ दिअ ओहिमे भरि देबै आ काम हमर हमरा पास जर खाय ला अभी पैसे नहीं छै अहाँ के पैसा हम ए कहाँ से भौजी, देब? अहाँ से लग पहिले पैसा कहू। सौरे या यौ नहीं छै केहन बात कहै छै सरे है पैसा अहाँ के हुआ राम हैं? पैसा जे हमरा पैसा सरतै नहीं हो छै तऽ आ अभी पैसा घरमे। हमरा 2500 देबै ओहिके बदला अहाँके 5000 होत अरे अभी बुझलियै अभी हमरा पास नहीं छै एकोटा पैसा हमरा घर में कोन स्थिति बीतल छै बड़का बड़के में चलि जाइ छै से अहाँके पता हो ए। बुझलियै जे मने बुझियौ खाय पर आफत भऽ गेल छै बौआ के पढ़ाई लिखाई छूटि गेलै हन ट्यूशन वाला के भेज देलियै फीस लऽ कऽ केना होतै भौजी? बुझलियै? हम आ अहाँ केना पर- हेतै? दोसर आदमी के कहियौ दोसर आदमी से लऽ लिअ हमरा तऽ जहर खाय ला पैसा नहि है हम की कहू अहाँके अहीं के अछि तऽ हमरा दिअ ए अब बुझलियै? अहें हमरा से मांगे छै अरे हमरा हम तऽ रहैत बिहार रहत मे- सुनू ना हम तऽ बिहार नहि छलियै अहाँके तऽ हमरा भेटबै ने अङ्गना जायब तऽ अहाँके माँ बजबे करथिन तऽ ताहि दुआरे की कहै छै हमही कहबै 2000 रुपैआ हमरा दिअ लऽ कऽ अब बताउ अब भैया ओते कमाइ है तैयो यौ तऽ भैया कमाइ छै तऽ काम छै कि नहि से नहि देखै काम छियै छै। अरे दूटा धिया पुता छै पढ़ाइ लिखाइ मे खर्चा लगै छै अपना हाँ हाँ ढेरी सास बता दे रहे ससुर कि हम नहीं छथिन से मांगब पहिले पैसा कहू, हाँ? अते है ना है वो ना है नहीं देखियौ। देखा तो नहीं दिया ज्यादा बहाना हमरा लग नहीं जा बना एहिमे बहाना की भेलै दऽ देलहुँ तऽ बड़ नीक नहि देलहुँ तऽ बड़ खराब एना कला बोलै छियौ आ आँय? देबै तऽ हम कहियो अहाँके नाम नहि भूलब बुझलियै नाम की भूला वाला कंठी जपब तऽ हमरा पास रहत तहन ने पैसा देब अहाँके हमरा ए, अपना तऽ नहि अहाँ हेतै मुँहे करा अहाँके बेकार कहाँ से खोल देब लिअ। मुँह खोल खोल लिअ, लिअ देब। मुँह नहि खोलती केहन भूखी हमरा कपार में बथा गेल से ओ नहि मंगल भैया हाँ ए भोरे भोरे हम बाध से जाइ छलियै तऽ तोरा घर में हल्ला होइ छल कथी के की कहै छै रे कालू की कहै छै बहू हमर एक नंबर के घर हगनी निकलि गेलो जा एक नंबर के घर हगनी हम सुतल छलियै बुझली हाँ। आ मुंह पर आके हमरा हेक देलक बाप रे बाप बता बता जखने मुंह पर हगलक हाँ। एक बार जे पदलक ढंग सर की हमरा बदबू आयल हम कहले हमरा कथी महकल कथी में जब देखै छी तऽ मुंह पर हगत फुरफुरा के उठली तब माय बाबू के बजले उहे के झगड़ा होइ छलै पहिला बेर हगल कि आरो कहियो हगे छला ए यारो तऽ बाड़ी झाड़ी में हगै छलै हाँ। अगना घर में हगै छलै तब बुझै छलै कि धिया पुता हेक देलकै कोइ लेकिन आइ जानि बुझि के हमरा मुंह पर हेक देलक बाप रे बाप केहन घर अगनी हमरा कपार कलह नहि में ह? पागल छै की कहिए गैर बात तऽ देलियै आब ओहन की घर करियै? वाले के तऽ मारि पीट के भगा दे के चाही नहीं रहा बुझला आब की करै छी ई हाथ काटब तऽ अपने हाथ बाथरूम नहीं बनेने छै से बाथरूम कहाँ बनै छै बाथरूम बने रहितै तब थोड़ी हमरा मुँह पर हेतै ओ हमरा लगे राति ज्यादा खा लेने होता बुझला तऽ नहीं रहल गेल होते तऽ उठे लगले होत ना तऽ हगा गेल होते उहे ने हमरा समझमे नहि आबै हम की करू नहि करू बुझली परेशान छी हम घर अग्नि मौगी से नहेबो अगर नहि कोनो केली। उपाय कर ने तऽ हमरा कहला से कहला ककरो कहियक नहीं बुझला नहीं। बेइज्जती वाला बात होई हिंता अच्छा ठीक है जाइ छी कऽ नहाय के हमरा बुझली हम ककरो लेट लग भऽ भऽ जाइ गेल। छियै देख पता नहीं हमरे घर में आबि कऽ हक गैया आके पानि से हक ए सुनू सुनू की भेलन मतलब सबटा दुश्मनी हमरा ही अथी में निकालि लेबै की केहन आँय? बात कहै छथिन? केहन कथी बात दुश्मनी हिनका सँ दुश्मनी सुनि निकालि लेलियनि? लेबै की केलियन हम मेरा हमरे घर भेटल छल अहाँके बदनाम करऽ के लेल हाँ तऽ हिनका की केलियन बजथिन तब ने कथी बदनाम कऽ देलनि हिनका हम से कहत ने जँ बुझै छलियै हँ हाँ। कि एहन कनिया छै छुतहरी छै बेलूरी छै तऽ ओहन अच्छा। कनिया संगे हमरा बेटाके बियाह किया करेलहुँ एगो चीज सुनत हमहूँ सुनलियै हन हिनके खोजै लए जाइ छलियन जे बाथरूम नहि बनेथिन तऽ कनिया मनिया की करतै से पहिले कहत ने अखन तऽ मुँहे में झाड़ा फिरल कन हाँ। मंगला के कनी दिन में हिनका मुँह में झाड़ा फिरतन तऽ हम अच्छा ठीक हेतनि, तऽ बाथरूम तऽ एकर बनेथिन। मतलब छै जे अहाँ सिखबै छियै हम किया हैं? सिखेबै बाथरूम है, तोरा बनतै नीक कि नहि हेता। तोरा नहि नीक हेतौ तोरा बाजार है। खतौ खल्ला ढुकतौ खल्ला तोरा हेतौ, ढुकतौ। हमरा किया हेतौ? अपना मुँह में किया के? हगा ले लगाय के मोगी? तोरा मुँह में है। हगतौ तोरा नाना मुँह में हगतौ तोरा ढहलेली नाना मुँह के में बियाह हगतौ, हमरा संगे बड़ा बेटा ढहलेली संगे के करा अपना देलक। लुरि छौ अपना लुरि छौ जे अथी बाथरूम बना के है, रखबही तऽ हैं? अते से पहिले आदमी कह ना सुन ना अते आदमी के पैखाना नहि छै अच्छा अते आदमी के पैखाना नहि छै तऽ बाड़ी पैखाना झाड़ी नहि जाइ छै ना बाड़ी है? झाड़ी जाइ छै तोरा जे तऽ नहि पैखाना बनेतै नहि छलौ सबके हँ। मुँहे में हगतै तऽ हे नीक हेतै तोरो पैखाना नहि ना, बनल तोरो छलौ बियाह कऽ पैखाना के आयल नहि छलौ, छली बियाह कऽ तऽ के घर आयल वाला छली मुँह में तऽ। हेक दै छलौ के? मुँह में हेक दै तोरा छलौ मुँह में हगै छलौ है। तोहर बहू तोरा मुँह में हगै छलौ हमरा मुँह में हगै हमही सब छलैया। जानि तोहर बेटा के जखन हरदी चून लागैत रहौ कोइ नहि पूछैत रहौ तऽ हम बियाह करा देलियौ अखन मुँह में बारे हगै बा छल, खोदै छल, हाँ मुतै तऽ छल। बियाह करा देलही श्रद्धा आ आदमी जाइ कहाँ छी के कहऽ के लेल जे मुँह में हेक दिया ए, कहियो जाइ अपना छी मुँह में कहाँ हगा ले तोरा कहियो अपना मुँह में हगा ले तोरा हाँ बाप के अपना मुँह में हंडी में हगा ले तोरा अपना चूल्हा में बाप के हगा ले चूल्हा में अपना हगा ले, घर में हगा ले हंडी में हगा ले अपना पतली में हगा ले बाप रे खानदान के हमर पुतोह भऽ गेल हन से नहि छै ए काकी ललमुनिया काकी की भेल बौआ बड़ा बढ़िया पुतोह खोज के केलियन शादी मंगला के नहीं हाँ आ तऽ जे छै से वएह छै ने हाँ। लेकिन की नीक झगड़ा नहि लड़ाई छै रोज होइत होत नहि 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 हमर पुतोह तऽ बड नीक पुतोहुए छै बाप। बुझियौ तऽ एतेक मानै छै आ टाइम पर खानो उनो बना लै छै ओकरा नाम जे है ललिया पुतोह किया कहै छी घर हगनी पुतोह कहियौ ना हमरा से छुपाबै छी ई सब केना जानि गेलै ए। ई बौआ ई की बाजि रहल छी नहीं नहीं नहीं, नहीं आखिर अहाँके तऽ भौजी लागत ने एना किया हाँ, बजलियै हम घर हगनिए भौजी कहब ओकरा किया हमरा मंगले खुद कहलक अहाँ छुपाउ ना मंगला के मुंह पर केना हेक देलकै ये अहाँ बताउ तऽ एहने पुतोह रखते है मैया हे बौआ अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी हैं। जेहने हमर घर तेहने अहाँके घर ई घर के घटी कतौ हम नहि कतौ बजबै। नहि बजै छी अहाँ मिल गेलै तें अहाँके कहै छी हाँ, हमरा- अहाँके घर के बात है तें दुआरे आ सुनू ने अहाँ अपना माइयो लगे नहि बजबै ए। नहि तऽ अहाँके माइयो सब देखै छियै कतौ से कतौ नहि, नहि, बाजि नहि, देतै तऽ हम नहि। ककरो लग नहि बाजब बुझलियै तऽ लेकिन यार, हमरा विचार से किछो नहि फुराइए की करू ए, ठीक छै बौआ हम जाइ छी लेकिन नहि कतौ बाजबै मैया के मैया नहि, हम तऽ सौंसे हल्ला कर